बाप रे बाप, गर्मी बेशर्मी भऽ गेलै, बेशर्मी भऽ गेलै। माय गे माय, पूरा देह घमौरी से चुलचुला रहा है पूरा देह। ई, चुत्तर से भक भक आई है, चुत्तर से भक भक आई है। माय गे माय, बाप रे रे बाप रे बाप। ई, ई, नींद नहीं होया। बथानी पर से भागल भागल एलहुँ हँ, बथानी पर तऽ यार मच्छर कटै छल। ई, ई, माय गे, हाँ हाँ, ई, ई, मन करै है मरि जैतहुँ, मरि जैतहुँ। कथी ला गर्मी अबै है बेर बेर हर साल, कथी ला अबै है से नहीं जानि। बाप रे बाप, ई, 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 या, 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 या। अरे तोरी में बुझियौ आइ आ तऽ पंखा गिनगिना रहलै हन आ हमरा बथानी पर हथबेनो नहि छल जे डोला कऽ केनाहितो राति गुजारती। इएह पंखा ठीक है, इएह पंखा ठीक है। माइटी आ आ हाँ, आब जान में जान आयल। अरे बाप रे बाप, 12 बजे रात के साला के हमरा अरबैद के झाड़ा लग जाइए, अरबैद के झाड़ा लग जाइए। जब तक झाड़ा फिरे नहीं छी खुलास्ता तब तक क्लियर नहीं होइ छी। आय आँत हमरा बुझाइए हमर खराब भऽ गेल, पेट के आँत खराब भऽ गेल। हाँ, अरे बाप रे बाप। ए आब जाय दे सुतै ला, सुतै ला जाय दे। ए तोरी बहिनी, ये की देख रहल छियै? तऽ बुझहक बुझहक, आय हमर बाबू हमर कनिया देखा के एक जगह सुतल छै। आय जे कि हमरा बाबू के सुतै के चाही बथानी पर, जतऽ हम सुतल छी ओतऽ हमर बाबू सुतल है। आय हमरा देह पर हमरा कनिया के लाइट राखे के चाही तऽ हमरा बाबू के देह पर लाइट राखि देलकै। हे भगवान, हे भगवान, ई की देख रहल छी हम? आय जुलुम भेलै ना हो, जुलुम भेलै ना हो, जुलुम भेलै ना। हमरा कन्या के बाबू साथे सेटिंग भेलै ना, हमरा कन्या के बाबू साथे सेटिंग भेलै ना। सेटिंग भेलै ना हो, सेटिंग भेलै ना हो, सेटिंग भेलै ना। हमरा बाबू के कन्या साथे सेटिंग भेलै ना, हमरा बाबू के कन्या साथे सेटिंग भेलै ना। हे प्रभु, हे हे महादेव, हे जगन्नाथ, हमरा उठा ले, उठा ले। बुझा की की देखे पड़ैया हमरा, आय की की देखे पड़ैया। बाप रे, गे मोगी गे गे। चुप रहू ना, चुप रहू ना, चुप रहू। देखे चा आय नहीं हमरा बाबू के लाज शरम होइ छै, नहीं हमरा कन्या के लाज शरम होइ छै। लाज शरम जेना लागे उठा के पी गेलै, उठा के पी गेलै। हाय हाय हाय, मारे चिकला रात को भट। देखे चा, देखे चा, देखे चा, देखे चा। गे मोगी की भेलै? कथला हालक? हाँ की केली? हाँ की हिचके उठलो? हाँ हिचके उठलो गे। हाँ, पानि आनि दियौ, आनि दियौ पानि। हाय सुनल रहै छै। हाय हाय, ई की देख रहल छी हो? ई की देख रहल छो? जाहि स्थान पर हमरा सुतै के चाही ओहि स्थान पर तू कथी ने तू कान में झोर पड़ाबै छै? केहन ठीक हम सुतल छली का? आय हाय, क्या आज कल सुतल छला तू? तो एक नंबर के बेशर्मा भऽ गेल। जा जा, लाज शरम उठा के पी गेला। हाय बेशर्मा कहाँ के आय तोरी हाइन गराइन उठा के पी गेला हो थारी में धुइ के। कन्या तऽ सुतल छलै से। यौ, हम तऽ अहाँके साथे सुतल छली, बुढ़बा कहाँ से आबि गेलै? गे गे, कहाँ से लो? उ तो तोरा से हमरा पूछबाक चाही ना। आँय, कतऽ से बुढ़बा के ले आता? अरे सुता लेली हम तऽ सुतल छली अपन नींद में। अपन हमरा की नींद पता में कखनी अहाँ तू उठली। हमरा तू सिखेबे? अरे हमरा की पता कखन एक अहाँ नंबर के खलारि भऽ गेलै। बौआ, हमरे से धोखा भऽ गेलै। हाय, तोरा से धोखा भऽ गेलै तऽ तू की आयल हता? तऽ एतऽ की आयल हता? गर्मी के मारे बथानी पर नींद नहीं होइ छल। हाँ। आ ओनाहितो घमौरी से देह हमरा तते चुलचुलाइ छल कह जे मत पूछ, मच्छर से परेशान केन छल। एगो तोरे गर्मी लागै ह, एगो तोरे मच्छर लागै ह, एगो तोरे घमौरी भऽ गेला पूरा देह। बथानी पर से भागल भागल एतऽ पर एलियै, देखलियै पंखा चलैत। हाँ। तें दुआरे तऽ सुति रहल। तऽ एकर मतलब कि पुतहु नंग आबि के सुति रहतै? तऽ कतऽ जाउ? आँय, घर हमर है तऽ कतऽ जाउ हम? गलती अपन बाप के मारै छी हमरा? आँय? बाप रे बाप। ई बुढ़बा के पथारी पर सुतऽ के चाही कि घर में? बौआ, ई कनि राति अगुआ के हमरा झाड़ा अगुआ तऽ कनि अरे ओए, हाँ। बाप रे, हे, हे, हे। के बुझै छह या। के बुझै छह थोड़ी पकड़ के हमरा के धायो जा सही बात कहलू धायो बाहर तोरा बिस्तर सब लऽ के आ हमरा लग में लाज जा, जा, लाज लाज नहीं होय छन आय बुझा तू चल पुतहु लग में सुत रहल रे, हां रात के कतऽ जायब हम अरे आँय, राति के कतऽ जेबा देख, देख, तोरा अतुका जगह नहीं छै बथानी पर से भाई के एली हन का रात भरि पंखा में रह देना अरे नहीं तोरा पंखा में नहीं रहे देबा आय तू बेसी अथी भऽ गेला जा, जा, जा। बेसी तोरा गर्मी लागल हे, ना। हे, हे, चल हे, हे, चल आइ तोरा। दैया के दैया बुझाता ससुर भैंसुर के ई किरदानी कि बेटी पुतोह सुतल टाइम के पजिया के सुत रहता है गे मां गे मां केना छली सुतल नहीं छली सुतल कते लज्जा वाला बात है के दैया के दैया बजर खसुयन ससुर के पर फुटा के कहत कते नहीं से सुतल छले के रात को सुत रहल का आय चल आइ बौआ रे कहाँ तू हमरा लऽ जाइ छै का अपन घर कहाँ दुआर? लऽ जाइ छी आ नहीं। आइ तोरा तऽ बाप रे बाप ओना में छोड़ि देबै तऽ तू की से की कऽ देबह आइ आ छै तऽ हमर घर दुआरा से तू बाहरा में कतौ लऽ जाइ हे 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 बाहर में कतौ नहि अतऽ हम सुतबै देख रामचंद्र काका के ई ई चदरा छै हाँ। या चदरा पर ई बिछा के आराम से सुति रह बुझा सुति रह रे रे एतऽ सुतबै हमरा कीड़ा मकोड़ा है सांप कीड़ा काटि लेत अरे काटि लेतै तऽ मरि जइह तू और बढ़िया और बढ़िया रे तोरा हम माथा पर के बोझ छियै एक नंबर के बोझ छह आँय, तू के बुझे जा कहो बुझा पुतहु नंगा के घुसिया देता मगिया हा नहीं तो गर्मी में हमरा नींद होत घर आँय, घुसना नहीं तो नींद होत हमरा गर्मी में ओ ना कह के हम ओकरा कहलिए बथान पर सुतै ले तऽ बथान छोड़ के हमरा बहु नंगा के घुसिया गेल बहु नंग बौआ हे अखनो लऽ चल हमरा घर अतै तोरा सुतै के छ अगर अतऽ से आब दोबारा उठि के एलह तकर बाद तोरा देखा देबह तब देखा देबह पोल में बान्हि के आ सोझे छोड़ि देबह भरि रहैत रही चल लिया जो हम जो तू बेटा नहीं कसैया छे तू कसैया छे बाप रे आह, ये गर्मी है बेशर्मी माय के माय पूरा देह नोचै है बाप रे बाप इह, मच्छर कटै है तब मच्छर कटै है कहाँ जाओ कहाँ नहीं से नहीं जानि छड़ा तऽ घर से बेला देलक कतहु हमरा सुते पड़त पंखामे जाकऽ तखने हमरा राति गुजरत का बुझियौ किधर जाओ किधर जाओ किधर जाओ जाइ छी जाइ छी हम कतहु सुतबे करब। हाँ ई घर में तऽ पंखा एकदम हरहरा रहलै हन ई, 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 एहिमे नींद पड़तै बड़ नींद एतै। ई, केवाड़ी के बंद कऽ दै छी, केवाड़ी के बंद, बिस्तर के फेंक दै छी, अतै सुति रहै छी। हट के सुतू ना, गर्मी लागै है। देख तोरा भला के बुझियौ अहियो खुलि गेल। गई माय गई माय गई किच ओने ओने घुस के न मत तोरा उठा गे दाई गे दाई यो यो उठो ना यो ये ढोल ना उठो ना ना के सुत रहे अरे चल चल गई माय गे बच्चा ना बाबू छी उठ चल चल उठ हे, नहीं मारू हमरा, नहीं मारू। चल चल तोरा बेटा पुता छीछा बिचा है ये बुढ़वा के ये की की कैले चढ़ गेलै हे। कुछ नहीं देखै छियै कत्ता गेलै कत्ता गेलै गेलै बाप रे के मार के मामला गड़बड़ा गेलै गड़बड़ा गेलै बेटा पुतोह के पता लागि जेतै हमरा गाँठ से गोबरी निकालि देत गाँठ से गोबरी ये बुढ़वा नाक कान के पास राखि दे। नाक कान के पास राखि दे। देख ले रहल छी देखियौ ने यौ खोजियौ ने अरे चोरी के हैया ये आप देखिए देखिए ये देखियौ देखियौ ये बुढ़वा के निकाल तो ओइ का से। निकाल हुरे हुरे निकाल दे बुढ़ो रे निकाल निकाल बुढ़ो निकलै छी निकलै छी निकला दे निकला दे निकला बाप रे चौरा पट्टी वाली दुनू प्राणी हम सुतल छली हम तऽ कहलियै हमर घर वाला भरि पाँजा के पकड़ ले छलियै गै माय गे माय मार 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 एहन कोन छिचा छै एहन कोन छिचा तो दिमाग लोक में नहि गेल माथा उठा उठा दिया कटा के तोड़ दिया भगला खोजैया की चाहे अच्छा तो अपना घर में से ओकरो घर में जाके से आके घर के लग सुत रहला ये की कहू बहिन हमारा छला हमरा लग सुत कथी रहला लए तू मारै छै ये हमर हमरा? ससुर है आय। ससुर के नाम पर कलंक कलंक यहाँ ससुर के चुल्ली में झरका के मार देबे के सुना ना बौके समझा ले कथी समझा सब ले बौके कथी सब डाले के कथी कहै छी बौआ यौ कथी कहै छी मतलब दिल में आग लागल है बुढ़वा से तऽ हम अपने तबाह भेल छी देखियौ जे बुढ़वा गलती केलक छू के देखियौ कते धरकै है से तऽ धरकै। क्या छुबै छियै धरकैया धरकैया की कहै छी ई बुढ़वा हमरो लग सुति रहल छल अरे तोरी के बाप रे बाप कुछ हम ना समझ के पजिया के सुतल रहलियै हम तऽ भरि पाजा के पजिया के चुमा ल लेलियै बाप रे बाप मैया गे हाय, या सब ये या ई बुढ़वा में फरक नहीं भेल आयो बौआ अहाँ जे ना ना रगड़बै तऽ हम की सोचबै हमर साइए ना है अरे आय बाप रे ये बाप। दिया तऽ माय ई कथी के बार करल बंद नहीं छल ई मनसा केवाड़ी बंद कऽ के नहि सुतल छली फिर के आयल छलै कबाड़ी हमरे बुझियौ ये तब ने ई चोर घुसि गेलै की करबै की करबै अब हल्ला गुल्ला करबै हमर सबके बदनामी हो माफ कऽ दियौ माफ कऽ दिया जे गलती अहाँ के दुनू प्राणी के चलते ई बुढ़ौरा के माफ कर लेने हम चटनी बना के भात जरे खा देतियै रह एकरा देखियौ ने हम की करै छियै की सजा दै छियै 12 1 बजे 2 बजे हे बाप रे नींद हमर हराम कर देलक चल चल, मन चल, जाओ। चल सुता दुनू प्राणी जाओ। सबके चल। जाउ ओरिया के बाप के कुछो करबै कि नहि करबै इएह कुत्ता बिलाइ वाला चल छिचा राखै छ केने घुसला हो बुढ़वा बुढ़ौरा पंखा तक नहि घुरे ये पंखा छोड़ दियो ई पंखा खोजने घुरे ना घरे घरे जा जाके तो एकरा इएह पंखा में सुते दियो अपने सब चलू लाल काका के छत पर सुतब अपना सब चलू सही बात चलू चलू ओहि बुढ़वा के रही बुढ़वा न कटौ ना कन कटौ ना कहीं के केहन है के पंडित ले। हा ले हर फाई अपन है हाय सुते गेलै सुतो अब टांग पसारि कऽ सुतो है के मार गेला आय के मार गेला आब सुता टांग पसार के जते सुते ई पंखा में हम सुतबै हाँ सुता ना ए अब हम ही सब जाइ छी दोसर अंगना में हम जाइ छी हाँ जो जाइ छी जाइ छी रही हम। बेटा पुतोह सुतते दोसर अंगना बुढ़वा सुते टांग चियर के चलू छोड़ दी चलू छोड़ दी लाल काका के चल कोठा पर सुता आब बड़ नीक लगै है पंखा के हवा सट सट खा रहली हन सट सट खा रहली हन देखियौ दर्शक बंधु एहिमे हमर कोन गलती है का आँय आ ताहि दुआरे हमर बेटा पुतोह मुँह फुला कऽ चलि गेलै का बहरा हूँ लेकिन हमरेमे गलती है हमरेमे गलती है यौ सरकार कतनो गर्मी रहतै तऽ इज्जत प्रतिष्ठाके यहाँ की करबै चार बजा कऽ धऽ एबै आँय एहन नहि हेबाक चाही जेहन हम केलहुँ हन आँय गर्मीके कारण जे पंखा तरमे जाकऽ सुति रहलियै अपनो घरमे आ पड़ोसियोके बगलमे आ ताहि दुआरे हमरा जे हइ ओतऽसँ मारि खाय पड़ल पड़ोसियोसँ आ घरके लोकसँ मारि खाय पड़ल ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हम केलहुँ से गलती अपने सब नहि करब।